नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन मिथिला सांस्कृतिक यात्रा के हमरा सभक एकटा अभिन्न पड़ाव में, या ई कही जे एहि यात्रा के शुभारंभ और एहि यात्रा के अंत जे छै से एतहिए से हेबाक चाही छलै। आइ हमरा सब आबि गेल छी सीतामढ़ी के पुनौरा धाम। पुनौरा धाम ओ जगह छै जाहिठाम जगत जननी माँ सीता मिथिलाक बेटी प्रकट भेल छलीह, अर्थात जानकी प्रकाट्य स्थल पुनौरामे एखन हमरा सब छी। हमरा सभक ई यात्रा पुनौरा आबि चुकल अछि। मिथिलाक राजधानी जनकपुर, अर्थात तत्कालीन जे मिथिला देश छलै तकर राजधानी जनकपुर और राजा जनक एहिठाम एकटा यज्ञ करैत छथि, हलेष्टि यज्ञ। बैशाख मास शुक्ल पक्ष नवमी तिथिके जे छै से ओ एहिठाम यज्ञके बाद हर चलायल जाइत छै और ओहि हरके फारसँ मड़ियामे एकटा सुन्दर सन कन्या निकलैत छथिन। और चूँकि मड़ियामे मरही अर्थात जे पथिया छै, पथिया जेना एकटा चीज छलैए, ताहिमे ओ एकटा सुव्यवस्थित रूपे एकटा कनिया ओहिमे सँ निकलैत छथिन, तैँ मरहीसँ ई सीतामढ़ी होइत अछि। सीता मरहीमे छलथि हेँ तैँ एकर नाम सीतामढ़ी पड़ैत छै। निश्चित रूपसँ मिथिलाके ई एकटा एहन जगह छै जाहि जगहसँ मिथिलाके पहचान छै। जँ पुनौरा नहि तऽ मिथिला नहि, जँ जानकी नहि तऽ मिथिला नहि, जँ जानकी नहि तऽ सनातन नहि। एकटा संयोग कहि सकैत छियै जे हमरा सभक जे ई मिथिला सांस्कृतिक यात्रा अइ ओहि यात्राके पड़ाव पहिले जे छै से एहिठाम अयबाक चाही छलै, मुदा जतेक काल तक चीज जे छै, जतेक काल तक भगवतीके स्वयं कृपा नहि होइत छनि या आदेश नहि होइत छनि ततेक काल तक जे छै से हमसब कोनो काज नहि कऽ सकैत छी। आइ भोर तक हमरा सब दुर्गा पूजाके कवरेज, चुनावी कवरेज विभिन्न जगहसँ करबाक नियार छलैए, लेकिन अचानक एहन तरहक प्लान, एहन तरहक आदेश, एहन तरहक बुलावा भेलै जे हमरा सबके सीतामढ़ी चलिकऽ पुनौरा धामके काज कवर करबाक अछि। हमसब सम्प्रति पुनौरा आबि गेल छी और आइ संयोगके बात कऽ रहल छलहुँ हेँ, शारदीय नवरात्रके आइ अष्टमी, महाअष्टमी छैक और महाअष्टमीके हमरा सब माँ गौरीके पूजा करैत छी, तऽ निश्चित रूपसँ जे छै से भगवतीके शरणमे हमरा सब आइ छी और निश्चित रूपसँ एहि तमाम चीजके जे छै से हमसब देखेबाक, सुनेबाक और बतेबाक कोशिश करब जे की केना जे चीज छै से तऽ कहबे केलहुँ हँ अपने सबके जे बैशाख शुक्ल नवमी तिथिके जे छै से जानकी प्रकट भेल छलीह है, इएह जगहपर प्रकट भेल छली और ई सुन्दर सन जगह छै सीतामढ़ीमे पुनौरा धाम और ओहि पुनौरा धाममे जे छै से माँ जानकी विराजमान छथि। हम सहयोगी राजीव जीके कहबनि जे मन्दिर तक चलथि, गर्भगृह तक चलथि, जतऽ राम जानकी लक्ष्मण हनुमान जी तमाम जे छै से राम दरबार एहिठाम जे छै से विराजमान छै। किछु महात्मा लोकनि सेहो छथि, हुनका लोकनिसँ जे छै सेहो हमसभ बातचीत करब और निश्चित रूपसँ गौरवान्वित भऽ रहल छी। मिथिला सांस्कृतिक यात्रा जे हमरा सभक अइ, जे मिथिलाक जे सम्पूर्ण जतेक ऐतिहासिक, पौराणिक, सांस्कृतिक और धार्मिक स्थल छै ओहि तमाम चीजके जे हमरा सब एक करबाक, एकीकृत करबाक जे हमरा सब अभियान शुरू केलहुँ हेँ ताहिके ई एकटा अहम पड़ाव अइ। और पहिले कहने छलहुँ हेँ जे एहि पड़ाव के पहिले भऽ जेबाक चाही छलै। हमरा सब चूँकि जँ जानकीके बात करैत छी तऽ बेटीके बोध होइत अछि, अपन बहिनके बोध होइत अछि, अपना घरक बच्चाके बोध होइत अछि। एहि जगहपर आबिकऽ हालाँकि बातके कनेक दोसर दिस तऽ हमसब लऽ जायब, एकरा अयोध्यासँ सेहो जोड़ल जेतै, किछु संयोग छै ओहिपर सेहो हमरा सब बातचीत करब। हमरा सङ्गे महात्मा जी छथि। प्रणाम, अपनेके नाम की भेलै महात्मा जी? महंत कौशल किशोर दास। कौशल किशोर दास जी। तऽ महात्मा जी कनेक जे छै से हम एहि जगहके बारेमे जे छै से अपनेसँ जानकारी चाहब। हालाँकि जगहके विषयमे बहुत किछु हमहूँ बतेलियनि हेँ जे हलेष्टि यज्ञसँ एहि चीजके वैशाख शुक्ल नवमी तिथि हलेष्टि यज्ञ मरहीमे जे छै से सीताजी प्रकट होइत छथि तैँ सीतामढ़ी। कनेक अपने जे छै से एकरा विस्तारसँ व्याख्या कऽ दियै। विस्तारसँ व्याख्या तऽ अहाँ सब जानबे करै छियै, तहन हम कथी बजबै। हलेष्टि यज्ञ कहलियै यऽ, ओ तऽ मतलब कि जे भेलै अष्टमीके भेल छियै। अहाँ नवमी कहै छियै अष्टमीके बेर नवमी के प्रकट भेलखिन हेँ। नवमीके एहिठाम प्रकट भेलखिन जाहिठाम जे कुण्ड देखने होबै ने। जी जी, आब जेबै कुंड पर जेबै। अच्छा, तऽ इएह भूमि छै जहाँ कुण्डवला, जाहिठाम जे जानकी जी जे मने हलके लांगुल से जे प्रकट भेलखिन हेँ, तऽ आज जे है ओहिठाम मट्टी लैत लैत तालाब भऽ गेलैए, ओहिमे जल भऽ गेलै। अभियो होइ छै तालाबके 3 गो खूबी हइ कि ओहिमे जे माटि जे खनबै ने कतहुसँ, अगर सूखि जाइ छै तऽ बारिश भऽ जेतै, चाहे नीचाँसँ जल दऽ देतै, या जे हइ जे पूर्णतः सुखबो नहि करै छै कहियो। आ जे गायके दूध डालबै तऽ ओहिमे परतके नीचाँ भागि जेतै। इहो छै, मने जे 2-3 गो खूबी छै। अहाँ ओकरा राखि लिअ कोइ बोतल उतलमे, जे गङ्गाजल जकाँ जे नहि खराबो नहि होइ छै। लेकिन ओ मट्टी लैत लैत तालाब भऽ गेलै, तऽ उएह माताजीके जन्म कुण्ड छै। ओकरा 3 गो नाम छै, जानकी जन्म कुण्ड, उर्विजा कुण्ड, सीता कुण्ड। प्रसिद्ध सीता कुण्डके नामसँ छियै। हमरा सब कने अन्दर चली, एक रति गर्भगृहमे चली। आओर हमरा सब हमरा हिसाबसँ पहिल बेर कोनो मैथिली मीडिया जे छै से एहिठाम तक एलैए। एखन भगवतीके आरती भऽ रहल छनि, तैँ पट एखने बन्द भेलैए आओर एकरा बाद जे छै से फेर पट खुलतै। आओर हमसब, अच्छा महात्मा जी, एकटा चीज कहल जाय जे रामके जे छै से घरके ओरियौन भऽ गेलनि, हमरा सबके प्रसन्नता भेल जे चूँकि पाहुन तऽ हमरे सभक छथि, मुदा बेटी जे छै से एखनो उपेक्षित छथि। एहि जगहपर नहि कोनो विवाद छलैए, नहि कोनो चीज छलै। आओर अपना ओहिठाम तऽ कहल जाइ छै जे सीताराम होइ छै, सियाराम होइ छै, जँ जानकी नहि तऽ फेर रामक कोनो अस्तित्व नहि। तऽ एहि जगहके जे छै से जे विकास हेबाक चाही छलै, एहिठामसँ आबिकऽ रामनाथ कोविन्द जे छै से राष्ट्रपति बनि जाइत छथि, सरकार लगभग 40 करोड़के घोषणा सेहो कऽ दैत छै, मुदा कोनो जे छै से तेहन तरहक चीज नहि होइ छै। जे ऑफ the record अपने कहने छलहुँ, अपनेके मोनमे कचक सेहो छलैए, एहि विषयमे की कहऽ चाहबै अपने? पहिने तऽ अपन माता जानकी जी देखलखिन कि हमरा मालिकके घर नहि है, ताहि दुआरे हुनका जे घर बनबा देलथिन, जे घर भऽ जेतनि, जे आब जानकी जी तऽ सब दिन हमर जे दुःखेमे रहलखिन, ताहि दुआरे कहलथिन हमरा तऽ दुःख होबऽके चाही तऽ होय, लेकिन हमरा मालिकके या हमरा सास ससुर या हमरा खानदानके दुःख नहि होबऽके चाही। अब आरी अहाँ जे के आगे आबि गेलै जानकी जीके जन्मभूमिके, जे जानकी जी तऽ स्वयं समर्थ छथिन। आँय, एहिठाम जे जे बियाहमे एलखिन तऽ की ओहिमे लिखलखिन हँ तुलसीदास जी, जो सम्पत्ति नीच गृह सोहा सो बिलोकी सुरनायक। आँय, तऽ डोमके घरमे जे सोनाके कील देखलखिन, तब तऽ एतेक जे कहलखिन इन्द्र भगवान कि इहे है जनक जीके घर। आब अभीके परिस्थितिमे हमरा सबके जे समयमे ई जे विकास माँगै छै, आब जानकी जी जहिया कृपा करथिन, तऽ जिनका हाथसँ जे लिखल होथिन सएह ने करता। निश्चित रूपसँ जे महात्मा जी कहलनि हेँ एहि चीजके राम विवाह प्रसङ्गमे जे छै से कुञ्ज बिहारी जी, अन्दर चलि सकै छी हमसब? तऽ ओहिठाम तक हमसब कनि गेट तक। कुञ्ज बिहारी जी बड़ा बढ़िआँ जे छै से राम विवाह प्रसङ्गमे बहुत सुन्दरसँ जे छै से एहि चीजके वर्णन केलखिन हेँ जे, आओर तकरे जे छै से महात्मा जी एखन व्याख्या कयलनि हेँ जे तऽ एहिमे जे छै से किनकर किनकर प्रतिमा जे छै से एहिमे छनि, से हम कनेक एक रति जानऽ चाहब। एहिमे 2 जोड़ी सीताराम जी छथिन सामने, आओर एहिठाम लक्ष्मण उर्मिला छथिन, ओने भरत मांडवी छथिन। लेकिन एहिठामके जे प्रधानता सीताजीके छियै मूल, कि जे यहाँ बाल्य रूपके जे सीताजीके जे प्रति मने एहिठामके जगहके किशोरी किशोरी जी के कन्या के रूप। अरे जानकी जी, हमरा नाम एहिठाम पड़लै तऽ हम जानकी जी कहबै, तो किशोरी जी कहो, सीता जी कहो, बहेदेही कहो, अनेक नाम हिनकर छियै। तऽ ई जे मने बादमे एक बार जे ई रामजी छथिन ने, हिनका जे लऽ गेलै रहै 12 एहिसँ 20-50 बरिस पहिले जे लऽ गेलै चोरा कऽ, तऽ 3 महीना नहि रहलखिन ने, तऽ ताहि दुआरे जे यहाँ से सब कोइ मिल कऽ ई वाला जे इधर वाला लेलखिन रहै एक जोड़ा, तकरा 3 महीना बाद हुनको जे जाँच पड़ताल कऽ कऽ जे रोड कातमे राखि देलखिन, से जमानत कऽ कएलखिन, से 2 जोड़ा भऽ गेलखिन रामजी सीताजी। लेकिन प्रधान इहे छथिन ई वाला। 4 जोड़ीमे सँ दू जोड़ी जे छै से अहाँके ई पहिलका छलखिन हेँ। ये पहिने रहथिन ने, मनियाके जे स्थानके स्थापना करने छथिन जोगी आसाराम बाबा ने, 1100 वर्ष पहले जे यहाँ रहलखिन, तऽ वो उनके द्वारा ई प्रतिष्ठित कयल गेल है। ई सीताराम जी मूल यहाँ सीतेराम जी के है। काहेकि उपासक रहथिन उसमे जुगल एहि लेल जो रखलखिन जुगल। लेकिन हुनका समयमे जे कोइ सेठ बहुत मूर्ति लऽ कऽ जाइत रहै, तऽ ओ जे मने कहलखिन कि हमरा ये जे एक जोड़ा दऽ दऽ, बाँकी जे दक्षिणा लऽ लऽ तू। ओ कहलकै हम नहि देबऽ, बादमे अबऽ तब देबो। ई कहलखिन हमरा मन रहल, तोरा नहि मन छौ, नहि दऽ। तऽ ओकरा बादमे जे लऽ गेलै तऽ ओकर ओहि समय तऽ बैलगाड़ी रहै ने, तऽ जुआ टूटि गेलै, फर टूटि गेलै, राति भरि परेशान भेलै, तऽ सब मूर्ति छोड़लकै। तऽ 3 गो कमरा रहलै हँ। तऽ 1934मे भूकम्प भेलै ने, तऽ ओहिमे जे टूटि गेलै मन्दिर, तऽ बचि गेलखिन से सब आब एखनो छथिन। महात्मा जी, एकटा चीज आओर कहल जाय जे एहिठाम जे बात व्यवस्था छै मन्दिरके, से ट्रस्टके छै या फेर सरकारसँ की केना मदद भेट रहल छै? सरकारसँ हमरा कतहु नहि मदद मिलै छै। होइ छै ई धार्मिक न्यास ट्रस्ट बोर्डके अन्दर है। बिहार सरकार। हँ, तऽ ओहिमे जे ई चौथा नम्बर पर ई स्थान छियै। आओर एकरा बाद बुझो जानकी जी ला कऽ दै छथिन, ताहि दुआरे चलै हेतै छै। ओहिसँ तऽ कहबो तऽ एखनके युगमे जाने एहिठामके जानकी जीके जमीनमे चारू तरफ मकान वा सरकार बनेलकै आ सबसँ पैसा खजानामे जाइ छै। एको दिन एहिठाम आकऽ कहाँ कहलकै कि जे हँ ई विकासमे काम करू, ई विकासमे काम करू, या जानकी जीके भोग राखऽके लेल कोइ व्यवस्था कऽ दू। कतहु जे नहि आलै कब्बो आ नहि बात करै छै, नहि बैठक करै छै। दोसरमे बुझबो जे कोरोनामे की भेलै, जानकी जीसँ पूछो। ये 2-2 गो ताला बन्द करा देलकै, जे मने बुझो जे खेनाइयो ठाकुर जीके बन्द कऽ देलकै आ नहि कोइ कोइ कतहु पूछे एलै, नहि कोइ सुनलकै। आब केकरा कहबै? जानकी जीके छियै, जानकी जीके कहै छियै। तऽ मतलब ई जे सौन्दर्यकरण जे भऽ रहल छै से जानकी जीके मन्दिरसँ जे चढ़ाइ भऽ रहल छनि ताहिसँ भऽ रहल छै, या फेर एहि सबमे किछु सरकार खर्चा कऽ रहल छै? एहिठामके सरकार मने खर्चा जानकी जी करबलखिन अपना भगत से। पहिले रहथिन शुरूमे जे ई मन्दिर परिसरमे, कुण्ड परिसरमे अशोक सिंह, अशोक सिंह कलेक्टर रहथिन, अशोक वर्धन कलेक्टर रहथिन, अशोक सिन्हा रहथिन, अशोक सरकार रहथिन। एकरा बादमे जे अभी 2004मे अरुण भूषण प्रसाद एलखिन हँ, तऽ ओ सब जे विकास केलखिन हँ। आओर विजय बाबू बादमे जे एलखिन तऽ ओहो जे आगेके जे देखलियै लाल जे टाइल्स लागल छै, ओहो सब लगेलखिन हँ। बाँकी हम सरकारके चिन्हबो नहि करै छियै, जानकियो जी नहि जानै छियै केहन सरकार छियै। मतलब विजय बाबूके बाद जे छै से एहिठाम कोनो तेहन काज नहि भेलै? नहि भेलै। एखनो जे काज भेलै ने एहिठाम जे आलखिन मने रामनाथ कोविंद जी महाराज जे चलि गेलखिन तऽ राष्ट्रपति भलखिन, हुनका बादमे नीतीश कुमार आओर नंदकिशोर यादव आ ई सुशील मोदी आके जानकी जयन्ती होइ छै ने बैसाख सुदी नवमीके रोज, एहिठाम जे एलखिन तऽ घोषणा केलखिन कतना, हमरा बोलू नहि आबै छै कतना करोड़ अहाँके। आब एहिठाम मन्दिरमे की केलखिन आ कुण्डमे की केलखिन, जे ओ भगवान जे करथुन जे हुनकर हिसाब लेथुन, कागजमे बनलथिन कि जेबीमे बनलथिन। तऽ निश्चित रूपसँ जे छै से एकटा गम्भीर समस्या छै। आओर देखियौ जे अगर हम मिथिलाके बात करैत छी तऽ मिथिलामे अगर एकटा मात्र कोनो सिम्बॉलिक जगह छै तऽ हमरा नहि लगैए जे एहिसँ पैघ कोनो जगह हेतै। जँ मिथिला छै, जँ जानकी छथि तऽ मिथिला छै, जँ पुनौरा छै तऽ मिथिला छै। तकरा बाद अगर सरकार या नीतीश कुमार ई कहैत छथि जे बिना मिथिलाके बिहारक विकास नहि भऽ सकैत छै, तऽ जँ जँ जानकीके विकास नहि भऽ सकैत छनि तऽ फेर मिथिलाके विकास केना? एक दोसर बात जे बिहार राज्य गीत अबैत छै, ई कने हम पॉलिटिकली कहि रहल छी, जँ बिहार राज्य गीत अबैत छै आओर ओहि गीतमे जानकीके जिक्र नहि होइत छनि, जे सनातनके परिचायिका छथि हुनकर जिक्र नहि होइत छनि, तऽ फेर ओ बिहार गीतके कोन महत्व रहि जाइत छै? तऽ एहन एहन बहुत रास चीज छै। हम राजीवजीके सेहो कहबनि कि कने एहि परिसरके सेहो एक रत्ती घुमा फिरा कऽ देखाबथि, आओर ताहिके बाद फेर हमसभ ओहि जगहपर चलै छी जाहिठाम हलेष्ठी यज्ञके मे ओ मढ़ियामे जे छै, अर्थात मढ़ीमे जानकी जी ओहिमेसँ निकलल छलखिन हेँ। आओर ओहिठुनका जे महिमा छै ओ महिमा ई छै जे कनेक कनेक कऽ माटि लैत अपना माथमे अपना बच्चाके लगाबैके लेल जे छै से कने कने कऽ ओ माटि ओहिठामसँ कोड़ैत कोड़ैत जे छै से आइ एकटा पोखरिके रूप ओ जगह लऽ लेने छथि। आओर कुण्डके विषयमे की केना जानकारी छै से महात्मा जी कहबे केलनि हेँ। हमसब चलै छी ओहिठाम कुण्ड तक, आओर ताहिके बाद फेर हमसब वापिस पुनः एहिठाम आबिकऽ ताहिके बाद फेर किछु आओर जे विशेषता या किछु आओर बातचीत जे छै से ओहोसँ अपने लोकनिके अवगत करायब। सीधे चलै छी हमरा सब ओहि कुण्डमे। आओर जहाँ तक यज्ञके बात छलैए तऽ ओ यज्ञ जे छै से बैशाख शुक्ल अष्टमीके शुरू होइत छै, आओर हलेष्टि यज्ञके जे बात छै, आओर नवमीके जे छै से ओ हर जोतैत छथि, आओर नवमीके जे छै से जानकी प्रकट होइत छथिन। तऽ ई जे छै से अथी छै। एहि बीचमे हम राजीव जीके कहबनि कि परिसरके जे छै से कनिक सेहो एक रति देखाबैत चलथि जे परिसर की केना छै। परिसर बहुत सुन्दर एकटा रमणीय जगह छै। हालाँकि एकरा जँ बनायल जाय तऽ एकरा बहुत उत्कृष्ट तरीकासँ बनायल जा सकैत छै, लेकिन जतऽ जतऽ न्यास बोर्ड लागल छै बिहार सरकारके, ई एकटा बड्ड भारी समस्या छै जे न्यास बोर्ड लगलाके बाद न्यास बोर्डके काज भऽ जाइ छै जे चीजके चीजसँ रेवेन्यू कलेक्ट केनाइ, नहि कि ओहि जगहके संवर्धन केनाइ। ई निश्चित रूपसँ जे छै से बहुत रास एहन बात छै। एहिठाम किछु आओर मन्दिर सब छै, जे मन्दिरमे किछु मिथिला पेन्टिंगके किछु कलाकृति सब एहिठाम अहाँके भेट सकैत अछि, जेना शिव पार्वतीके एहिठाम जे छै से रूप छनि जे मिथिला पेन्टिंगसँ एहिठाम उकेरल गेल छै। आओर ओहिके बाद बहुत सुन्दर एकटा रमणीय जगह छै, जाहि जगहपर आबिकऽ की कहि सकै छी, आठो पहर सोना बरसनाइ जे कहै छै से एहि जगहसँ अपने लोकनिके देखा सकैत अछि। आओर बगलमे हमर एहिठाम ई तालाब जे कुण्ड छै, जाहिमे सँ जानकी जी प्रकट भेल छलखिन हेँ। आओर एकटा एकटा विडम्बना छै जे अगर हम जगहके कनिक हम सरिसो पाहीसँ अगर कनेक्ट करैत छी तऽ ओहोठाम छलै जे बालो हम जगदानन्दवला जे ओहिठामका अथी छलै जे बालो हम जगदानन्द नमे बाला सरस्वती। तऽ बालो हम जगदानन्दके जाहि जगहसँ संस्कार छै या जाहि जगहसँ माटिक महादेवके जे माटिमे माथमे लगेबाक जे छै से परम्परा छै, विभूतके जे माथमे लगेबाक जे परम्परा छै, निश्चित रूपसँ जे छै ओ एहिटा दुआरे छै जे आखिर ओ धरती कतेक उपजाउ छै, ओ मिथिला धाम कतेक उपजाउ छै जे अपना कोखिसँ बेटीके जन्म दऽ सकैए, बेटीके निकालि सकैए। आओर पुनः जे छै से जहिया हुनकर लीला पूरा भऽ जाइ छनि, लीला समाप्त भऽ जाइ छनि, तहिया जे छै से ओहि बेटीके पुनः जे छै से अपने ओ आगोशमे, अपने जे छै से कोरामे, अपने आँचरमे जे छै समा लैत छथि। सामने हम राजीव जीके कहबनि कनि एहि जगह सबके सेहो देखाबैत। एहिठाम एकटा यज्ञ मण्डप छै, सम्प्रति एहिठाम यज्ञ भेल रहल हेतै आ एहि दू चारि एक सालमे जे छै से एहिठाम यज्ञ भेल हेतै। नया मण्डप छै, मतलब 2-4 सालके मण्डप हमरा बुझा रहल अइ, साल 2 सालके मण्डप रहल हेतै। आओर एहिठाम किछु सौन्दर्य दहिना बामा कातमे जे छै से किछु सौन्दर्य करबाक एहिठाम कोशिश कयल गेल छै जे वाटर पार्क जेना किछु झरना तरना एहिपर लेजर लाइट आओर किछु एहिपरसँ जे छै से जलवला एहिठाम चीज छै जे फिलहाल एखन बन्द छै। बाबा सङ्गे आबि गेला। बाबा, ई तऽ वाटर पार्क जेना बनायल गेल छलै, एहिमे लाइट फुहारा ई सब किछु निकलै छलै ने? निकलै छलैए तऽ एहिठाम फंडो नहि छै आ एहिठाम जे सब जे सीताराम जीके कृपा पर छियै। सालमे जे कहीं डी एम जे मने कि जे बाँस कहलकै तऽ चलू भऽ गेलै 2 दिना, फेर एकरा साल भरि एन्ने ई लाइट ई अथी छै जे बजलियै से एगो वएह छियै लाइट साउंड, वएह कए करोड़के बनल छियै, वएह ई बनल छै ई सब। ए बाबा, एकटा चीज कहू जे ई ककरा अंदर देख रेख में, मान लिअ अगर डीएम तऽ सब दिन एहिठाम देखै लए तऽ नहि औता, तऽ फिर ककरा अंदर में छै और किया एना उपेक्षा किया भऽ रहल छै ई सब? अभी ने अपेक्षा ई दुआरे होइ छै ने कि पहिने जे ई रहलैए मन मने न्यासके बोर्ड, धार्मिक न्यास ट्रस्ट बोर्डके तहतमे रहलैए ने। एकरा बादमे अरुण भूषण जे एहिठाम जे प्राइवेट कमेटी बनलथिन जकरा हाईकोर्ट तोड़ि देने छै। दोसरमे कि आब एखन जे ये इंचार्ज एकर S D O B D O D M साहब भऽ गेलै ओ अलग, आर ई एहिठाम जे अरुण भूषणके जे अवैध कमिटीवला ओहो एहिठाम रहै छै, तऽ एखन तऽ ओकरे दुआरे ई बॉल बत्ती तऽ उएह बेचारा जलाइयो दै छै। आओर सरकारके तरफसँ कहाँ कोनो एहिमे होइ छै। जब तक फंड नहि होतै, जब तक एकर देखरेख बढ़िआँसँ नहि होतै तऽ थोड़े चलतै। आ ठेकेदार तऽ अलै आ देखहो ने पार्क बनल छै, वएह सीट बनल छै, ई सबमे जे देख लो, फोटो घीच लो, पूछो एक बार बैठक करके समीक्षा करबै जे करोड़ रुपया एलै तऽ कतऽ कतऽ खर्चा कयने छियै, आर एकर बाद कोन ठेकेदार बनलकै आ कहाँ की है, ओकर समीक्षा करू ने, अपने पता चलि जेतै। निश्चित रूपसँ जे छै से लगातार देखियौ, हमरा सब जे छै से दुल्हा दुल्हिनके हमरा सब सतत जे छै से उपमा दैत छियनि, कारण ई जे छै से मिथिलाके संत लोकनिके कथन छनि जे दुल्हा दुल्हिन कहियो जे छै से एहिठामसँ नहि गेलथि हेँ, तऽ दुल्हा दुल्हिन हमरे ओहिठाम छथि। मुदा जाहि जगहके अगर हमरा सब अयोध्याके बात करैत छी तऽ अयोध्यामे एकटा भव्य जे छै से हमरा पाहुनके, हमरा जमायके, हमरा जे छै से मर्यादा पुरुषोत्तमके, हमर सृष्टिकर्ताके जे छै से एकटा ठेकाना बनैत छनि। मुदा बिल्कुल सही बात कहलनि हेँ जे इतिहास जे छै से सदिखन जानकीसँ परीक्षेटा लैत रहलखिन हेँ आओर बेर बेर जानकी जे छै से परीक्षा दऽ कऽ सेहो मुस्कुराइत रहलखिन हेँ। बगलमे जे छै से ई कुण्ड छै अष्टमीके यज्ञके शुरुआत होइत छै आओर नवमीके इएहमे सँ हरके फारसँ एकटा मरहीमे जानकी एहिमे सँ प्रकट होइत छथि आओर एहिठामसँ जे छै से मुट्ठी मुट्ठी माटि या बाकुटे बाकुटे माटि लैत लैत ई एतेक जे छै से विशाल पोखरि भऽ गेल छै। तऽ एहि माटिके जे छै, चूँकि अपना सभक माटि जे छै, मिथिलाके माटि एतेक उपजाउ छै जे चाहे महादेवके माथमे लगेबाक होइ या एहिठुनका माटिमे लगेबाक होइ, आखिर जाहि धरतीके माटि जानकी दऽ सकैत छै ओकर संस्कृतिके किया क्षरण भेल जा रहल छै? लोक एहि चीजसँ विमुख किया भेल जा रहल छै? आब कथी जानकी जीके असीम कृपा नहि होइ छै, हम कथी बजबै? आब अगर जे ओना कहबै तऽ सभटा मतलब अपने ही यहाँ है जितना ऋषि भेलखिन जे बिहारेके आ मिथिलेके, आँय, जितना जे मने बड़े बड़े जे मने कवि भेलथिन हियेँके, लेकिन हुनका लोकके काहे नहि ध्यान पर रहै छै? हुनका हुनका लोकके नहि ई चीज रहै कि अभी जे मने कि ओ जगहके बतेथिन रहै तब ने। रामायणमे तुलसीदास जी तऽ सब दिन हुनकर अनुचर रहलथिन, तऽ हुनकरे बड़ाइ कलखिन हँ। जानकी जीके तऽ तनका कहलखिन कि सीताराम गुणगान पुण्यारण बिहारिनो, बस इतना। फेर पुष्प वाटिकामे तनका तनका बियाहमे जे मने कहि देलखिन। एकरा बाद जानकी जीके कतऽ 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 तुलसीदास जी तऽ ओहो तऽ घेँटे काटलखिन रहए। ई ई बिल्कुल सही कहलनि हेँ। आओर हमरा इंटरव्यूमे एहि बातके जे छै से रविन्द्रनाथ ठाकुर बड़ा तमसा कऽ एहि चीजके कहलनि हेँ जे तुलसीदास जे छै से जानकीके सङ्गे अन्याय केलखिन हेँ। रामायण लिख दै छथिन, लेकिन रामायणमे जानकी कतऽ? जतेक पराक्रम छै ओ समस्त पराक्रम जे छै से जानकीके इर्द गिर्द घुमैत छनि, मुदा 4 चौपाइमे जानकीके समेट कऽ राखि देनाइ हमरा लगैए बड़ पैघ जे छै से अन्याय जानकीके सङ्गे रहलनि। ई तऽ राम जीके स्वामी भक्त न मानथिन, ये दुआरे हुनकरे अपन स्वामी जीके बड़ाइ कलखिन, जानकी जीके तऽ करबे नहि कयले हथिन। आर हमर यहाँके ऋषि महर्षि जब जितना रहलखिन ओहो हुनको सब तऽ कहते करैके चाहिए ने, तऽ कहाँ कोनो ओकरा कलखिन। आज वही में से कोई न कोई ऋषि महर्षि कहलखिन, जैसे ये पुण्यारण्य रहे, यहाँ पुंडरीक ऋषि का आश्रम रहे, तऽ पुंडरीक ऋषि के द्वारा जे सिंचित भेलै भूमि जाय, यहाँ हम देखै छियै हुनकर कथनमे जे कहाँ जहाँ तहाँ से जे प्रयोगमे से मिललै एक किताब, तऽ ओ लऽ कऽ जे देलियै तऽ हँ हम जनै छी। लेकिन सबसँ दुर्भाग्य तऽ कहियौ अपन कि अपनाके हम चिन्हबे नहि करै छियै, दोसरा पर हम अङ्गुली किए उठेबै? बिल्कुल, बहुत बहुत बेहतरीन और बहुत मार्मिक बात कहलथि। हालांकि ई प्रायः जतेक रिपोर्ट छै, हर रिपोर्टमे हम एहि बातके एडमिट करै छियै, चीजके कमिट करै छियै जे मिथिला घुमलाके बाद हम कमसँ कम ई चीज कहि सकै छी जे 85सँ 90% ऋषि मुनिके जन्म जे छै से मिथिलामे भेलनि हेँ, आओर ओहि बातके बिना हमरासँ पुछने एहि चीजके कहलनि हेँ। दोसर बात, जो अपना बच्चाके अगर अहाँ महत्व नहि देबै तऽ दोसर किया महत्व देत? तुलसीदास जे कयलनि ओ अपन आराध्य देवके लेल कयलनि, लेकिन इहो ठुनका ऋषि मुनि, इहो ठुनका एकसँ एक रचनाकार भेला है। हालाँकि बहुत गोटा जे छै, हम एहिठाम कनेक जिक्र जे छै से एहिठाम हम मैथिली पुत्र प्रदीपके करऽ चाहबनि जे हलेष्ट पुनौरा एकटा काव्य लिखैत छथि, कहै छथिन जे राम हमरे थिका, थिकी हमरे सिया। एहन बहुत रास बात छै। हम रविन्द्रनाथ ठाकुरके जे छै से सीता चालीसाके लेल बहुत बहुत धन्यवाद देबनि। हम चन्दा झाके बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि जे मिथिला भाषामे रामायण करैत छथि आओर ओहि रामायणके जे छै से ओहि हिसाबसँ ओहि रूपे बनाकऽ देखैत छथिन। हम एहिठाम जे छै, हम एहिठाम अमीश त्रिपाठीके जे छै से धन्यवाद देबऽ चाहबनि जे एकटा राइटर छथि, जे एकटा लेखक छथि, जे सीता द वॉरियर कहिकऽ एकटा किताब लिखै छथि जे सीता जे छै से रामायणमे हुनकर की पक्ष छलनि हेँ। पक्ष तऽ एहिमेसँ उर्मिलाके निकलि कऽ अबैत छनि जे जँ उर्मिलाके 14 वर्षक तपस्या नहि रहितनि तऽ मेघनाथके संहार नहि होइतै। तऽ एहिठाम तऽ एक एकटा पात्रके जे छै से नुका कऽ राखि देल गेलै, ओकर खरीदारके छुपा कऽ राखि देल गेलै। तऽ जरूरी छै जे अपना बच्चाके जे छै ओ जगह देनाइ, ओ स्पेस देनाइ, आओर ओ के देतै? हम देबै, अहाँ देबै, ई देथिन, हम सब गोटा मिल कऽ देबै। लेकिन तकरा लेल जरूरी छै जे एहि जगहपर एनाइ, अपना आपके पढ़नाइ, अपन संस्कृतिके, अपन संस्कारके, अपन वेद पुराण उपनिषद मीमांसा तमाम चीजके पढ़नाइके जरूरत छै। केहन फ्यूचर केहन देख रहल छी? लोक सबसँ की, जे जे युवा तूर आबि रहल छथि हुनका सबसँ की अपेक्षा? ओ तऽ देखऽके चाहबे करियै। तहन लेकिन अहाँ आज हम जे विद्वान बनके जे राष्ट्रपति आ राज्यपाल आ मंत्री तंत्री जतेक बनलखिन हँ ओ सब जे पहिने जे रहलैए मने इसकुलमे पढ़ाइत रहलैए कि जे ओ जे मतलब पूरा कितने राज्य हैं, कितने जिला है, कितने ओकर की नाम रहै, हम नहि बतायब, हम भुला गेलियै। लेकिन कमसँ कम कॉलेजमे या ग्रन्थमे, इसकुलमे सब जगह एकर पढ़ाबऽके ने चाहिए। सरकारो जब मने मदद करतियै तब ने जे लोक जनतियै जे कहाँ है। अभी तऽ विश्वके मानचित्र गेबो नहि कयलैए, अभी तऽ बिहारेमे घुसियाएल है जे एहिमे से बढ़लैए नहि, जे कहाँ पर है, कोन जगह इसके। अयोध्याके जे पूरा ऑल इण्डियामे छा गेलै, लेकिन मिथिलामे जानकी जीके जगह छियै, ओकर जे कतहु जानकारी छियै? जे अयलै, सुनलै, जानलै से जानलै, लेकिन जे ओ जे ओकरापर तऽ कमसँ कम इसकुलमे, कॉलेजमे एकर जे अंग्रेजी होइ, हिन्दी होइ, संस्कृत होइ, जे मैथिली होइ, सबमे जे अगर जे बजतियै, लिखतियै, तब ने बच्चा जनतियै। बच्चाके के कहै छै कि तोहर बाप छियौ? ओकर जे परिवार कहै छै तब ने कहै छै हमर पापा छियै, मम्मी छियै। ओ बच्चा की जाने गेलै? बिल्कुल, ई निश्चित रूपसँ ई हमरा सभक ऊपर एकटा प्रश्न चिन्ह लगा रहल छथि आओर ज्ञान बोध करा रहल छथि। हमरा सबके एहि बातसँ हमरा सबके चेतऽ पड़त जे समय आबि गेल छै जे हमरा सब अपन संस्कृतिके, अपन व्यवहारके, अपन संस्कारके। आओर बहुत नीक चीज कहलनि हेँ जे अयोध्या तऽ पूरा दुनिया जनैत छै, मुदा मिथिला कतऽ? किया नहि पाठ्यक्रममे जे छै से सीताके शामिल कयल जाय? कारण जँ अमीश त्रिपाठी कतहु बाहरके भऽ कऽ सीता द वॉरियर लिख सकैत छथि, जकरा बेस्ट सेलरके अवार्ड भेट सकै छै, जाहि किताबके कए भाषामे ट्रांसलेशन भऽ सकैत छै, ओहि सीता द वॉरियरके हमसब मैथिलीमे किया नहि पढ़ा सकैत छी? ई एकटा बड़ पैघ प्रश्नके सङ्गे जे छै से हमसब अपने लोकनिके छोड़ने जा रहल छी। सहयोगी राजीव चौधरी, ब्रजेंद्रनाथ झा, स्नेहा झा, खुशबू चौधरी और भुवन कुमार झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, पुनौरा धाम, सीतामढ़ी।